छलै मोबाइल में। अच्छा आ my are बढ़िआँ छै ने? हँ ये हम छियै, बड़ चिकन छियै, बोलू ने। ओ हम कतऽ जाइ छै कमाइ लए से नहि अहाँ बुझै छियै। घरेमे ओकरा दालि चाउर मिलै छै तऽ ओ कतऽ जेतै कमाइ लए? चारि हरिया टुटकी वाला हुर लेत, चारि थरिया खा लेत आ दूरे दूरे छिछियनी खर धैने छै। कहाँ केकरा पर ओ बुझियौ जे बुढ़वा मुनसा छै जे खेती बाड़ी कऽ कऽ आ दालि चाउर घरमे उपजा दै छै, आनि दै छै जे दालि भात चोखा खाइ छी। तऽ साँझे बटिया लेबै, मर्दाबा पर रहबै तऽ भीख मंगबै। हाँ नहीं ये भौजी। अच्छा ई कहू बौआ आर बढ़िआँ यऽ ने? आ बाबूके जे तबियत बाप ठीक रे रहल? बाप, ये कनिया। अच्छा रुकू रुकू रुकू। ये कनिया। हाँ बाबू बोलती। ये कत्ता हरदम तू मोबाइल में बिजी रहै छ जखन तखन। हाँ भौजी राखू फोन, हमर ससुर एलखिन हन, कनि खाइ लए आर देबै। हरदम मोबाइल में बिजी रहै है आ कनिको घर दुआर के कोनो परेशानी नहीं है एकरा। देख लियौ, खाली मोबाइल में साउस ससुर भौजी ननैद भरि दिन एतबे खिस्सा। बाबू भौजी हमर फोन कयने छलै, वएह पूछै छलखिन जे खे कुशल सब हिनकर आर तऽ पूछै छलखिन तऽ नहि बतियेलै हँ। बतियेबो करबो कि खाहो पियला देबै? एक भोर से भूखल छी हम। तऽ एलखिन तऽ मांगथिन रहे ने खाय लए, तऽ हल्ला गल्ला करऽ लग छथिन, जखन देखै छियनि तखन चिचियाइते रहै छथिन। तोरा मोबाइल से फुर्सत हेतौ तब हम खाला मांगबै। बाप रे बाप, आइ काल्हि के कनिया सब खाली मोबाइल के पीछे बिजी रहे है। या लाउ ना ये कनिया। लथिन बाबू। बाप रे बाप, कनि खा लै छी, हम दिन भर भूखले छी। बाप रे सीरियल देखै लए बैठल छियै तऽ हमरा भौजाई के तऽ लगै छै जेना मिन्नी भर छै तखनी कऽ उठल। अरे बाप रे, केहन सुन्दर सीरियल चलै छलै। कनि खा लै छी हम। अरे बाप रे बाप। बाप रे, बेचारी के कते अरे दुख दै बाप छै। रे, कते बढ़िया खाना बनेले है कनिया। अरे बाप रे, कते मानै छै एकर दुल्हा। एगो ई बेचारी छै, एकर दुल्हा एते मानै छै। ई जे मुँह धोसा छै। ये कनिया, कनि पाइ लाबऽ न ये। बाप। ये कनिया, पाइ दऽ न ये कनिया। एकर तऽ बात ये कनिया, पाइ लाउ न ये। अरे बाप रे, मारि मारि देलकै। बाप मारि रे। मारि देलकै पुतहु के गए। ये कनिया, कनि ये पाइ लाउ न ये। बाप रे बाप, एना कल पुतहु के मारै छी। अरे बाप रे, मार दो, मार दो। ये कनिया, कनि पाइ दिया न ये। अरे बाप रे बाप, ये कनिया, बाप रे। बाप रे। रे बाप रे बाप, ये कनिया, पाइ लाउ न ये कनिया। घर में चोरी की अरे करके बाप रे। मार पकड़ा अरे गेलै। बाप रे बाप, मार चोरबा। ये कनिया ये। भाई की कोन को तो इतना बहु के अरे मारै बाप छै। रे, बाप रे बाप रे बाप रे, पाइ लाउ न ये। ये भगत मन बारू रहते तू मार लगे। अरे बाप रे। ये पाइ लाउ न ये कनिया, बाप रे। हा हा, बेचारी के जे my रहितै तऽ नैहर चलि जेतै। चलि तू मर्दबा के छोड़ि दे, हम मुंचा के मुँह में हगि दे तो छिया के कहै नहि छी। हाँ हाँ, देखी देखियौ बाबू। कते नीक सब नाच करै छै। बाबू। हमरो मन होइत रहैया बाबू। नाच करै के, हमरा नाचिए नहि आबै छै। बाबू के की भेलै? बाबू क्या खाना छोड़ के सुतल है बाबू? बाप रे बाप, मार देलकै, मार देलकै, मार देलकै, माय गे my, मार देलकै। बाबू। हाँ आब तऽ ठीक कैले। बाबू, ओ बाबू, बाबू। देखी, जे मुनसा केना केना तऽ अपना बाप लग न मारै छी। गे बाबू देखी रे टीवी धर के चल गेल गे। बुढ़वा मुनसा कखनी मरे के छलै? आँय, हमर सीरियलो खत्म भऽ गेलै। गे ता सीरियल के पड़ल है ता बुढ़वा मर गेल ता सीरियल के पड़ल केते नीक चार चका छ बुढ़वा छेलै गे। केना मर गेलौ तोहर बाप? जो। आ केना एकर हनसा उड़िए गेल गे। बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे। ए, मगिया तोरे कारण भेलन गे। हम कहाँ मारलियै हन? गे खाना देलही तू, पानी देलही? पानी कहाँ है? नहि देलियै। पानी कहाँ देलही गे? या बुझाइ ठोट में भात अटक गेलै। बाप रे बाप रे बाप रे। गे। गे मुँहे दरे परान गेल हे बौधा बाबू के गे। बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे। ए मर्दा भाउ न जाका काने तू। ओ बाबू सारा बाप आहा। गे नाटक कथी ला करे छ गे? हट ना गे। गे बाप हमर चल गेल दुनिया से गे। ओ बाबू उठाना हो। ओ धोती समेट के के चलते? उठाना हो बाबू, उठाना हो। बाप रे बाप, बाबू उठाना हो। रुकू रुकू, देखै छियै बाबू। गई हट हट हट, हम ने देखे देबो बाबू के मुंह। हट हट। हाँ बाबू उठाना। बाबू। ओ बाबू उठाना। गे हम नहि जानलियै हमर ससुर आइए मरतै गे। हाँ बाबू उठाना। ओ बूढ़ा बाबू कने ओ। ओ मारा बा के मारला भैर छिपा भात तू खाइए के मरता न हो। रे मरता रुआ, तू तऽ आधो छिपा के ने कमा के आनै छी। गे बाबू। चाहिए तोहर नाना देतौ रे बुढ़वा मुसा के। गे बाबू के की भेलै जे मरि गेलै गे? गे बुढ़वा आधे खाइत खाइत मर गेलै जे। गे बाबू के की भेलै गे? बाप रे बाप। गे बाबू जे मारले ओइसे पहिले धारा फिरलकै कि नहि फिरलकै? बाप रे बाप रे बाप रे बाप रे। पूछ लियौ ने बाबू सँ। हो सासु। बाप रे बाप रे। ओ झाड़ा फिर काल्हि हो रहा है कि नहीं हो? बाबू। वो झाड़ा फिर काल्हि हो रहा है कि नहीं हो? यौ। गे झाड़ा के छोड़ कनिको हवा भैया। छोड़लकै कि नहि गे? बाप रे। भैया यौ। बाप रे बाप रे बाप रे। भैया, बाबू के की भऽ गेलै? रे देखी न की भऽ गेलै रे। मुँहे दने परान गेल हे बाबू के रे। रे बाबू दुनिया में नहीं हो रे। ओ बाबू यौ, बाबू। अरे बाबू चल गेल, हम केकरा कभी बाबू रे। यौ बाबू, उठू ने यौ। अरे बैगन बाड़ी में के जेतै झाड़ा फिरे रे? ओ हा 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 हा। ओ बाबू उठा न हो। बाप रे, देखिए तऽ चार चकट बाप हमर मरि गेल। आ ई मगिया के देखी, ई मगिया के देखी। मगिया के, मगिया के, बाप रे बाप, मगिया तू मार के खा गेलक। ई मोबाइल मोबाइल मोबाइल, तोरा मोबाइल के चक्कर में हमर बाबू दुनिया से चल गेल। तोरा मोबाइल के चक्कर में, तोरा मोबाइल के चक्कर में बाबू चल गेल दुनिया चलि से। गेल ऊपर। ओ बाबू, ओ सारा बाप गे मैं गे मैं गे मैं गे मैं गे। ओइ सीरियल में, ओइ सीरियल में मारै छलै ओकर पुतोह। सेहो छुटि गेल। यौ दे ने बाबू। हो ढीरा बाबू। आहा हा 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 हा। पता देखैयो ने देलकै हमरा। अपना पुतोह कते दुख दै छलै। अब एते मोट शरीर के केना छोड़ के चल गेल हो? लेकिन घुमा अब एते चार चकट केना तोरा लके गमराज चल गेल लके? बाप रे ना बाप। मारलकै ना। ए, धोती। बाबू के मारे। पता तू केला मारत रहे छै मारे? बेटा बाबू चल गेल दुनिया से आ तोरा भोकसिन भोकसिन के लागल हो। सीरियल ना मारलक। मट पीटे छलै ओकर सास से पुतोह के बड़ मार मारै छलै। हम माने से कहलियै मार। छोटका। मारै छलै। बाप रे मग जा, तू घर से निकल, घर से तू निकल, घर से निकल। यौ, हम कहाँ कुछ कहलौं? घर से निकल। सुनियो ने, सीरियल में सीरियल के तू छोड़ छोड़। सीरियल के चक्कर छोड़, सीरियल के चक्कर। चलि गेल। अकल ठिकाना नहीं आ रहल है। आब आबि गेलै यौ। आ गेलौ? आय, तोरा एक गलती के कारण बाबू के के प्राण छूट गेलै। हाँ? का कुछ के खाए ले मंगला के खाए ला देलिए। त खाए ला देलही त पानी देलही, बाबू के ठोटा में आलू बैठ गेलै। हाँ, ओहि के कारण बाबू के प्राण चल गेलै। तोरे मोबाइले सबसे इम्पोर्टेंट हो गई, मोबाइले एक लोटा पानि मार दो छोट दे के। सीरियल में नहीं मारलक रे ओकर से त मोग भाग गेले रहले, हम चल जाइ छी। केना हम सोचबै कि बाबू हमर चलि गेलै, एक लोटा पानि मंगैत रहा बाबू हमर। अरे बता, अरे बांस काट के ना चचरी यार के व्यवस्था करे, एते भारी लाश के केना दुनू भाई उठेबे रे? बाप रे दुनू बाप, आदमी से नहि उठतौ भैया हो। जो न गवा समाज में कह दई गन जो सबके बजे नहीं आ रे। जाइ छियौ। ओ बाबू सारा बान, बाप रे बाप, ओ बाबू आहा हा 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 हा, बाप रे बाप, में अभियो चल गए। कोई पानियो एक लोटा दीजिए, पानियो नहीं दे है। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, एक गलती के कारण की भ गेलै, हमर बाबू के खाना दऽ देलकै मगिया लेकिन पानिए नहीं देलकै। बुझियौ के पानी के बिना कोई रहै, आ पानी के कारण हमर बाबू के प्राण टी बिदर के चलि गेलै। हमर कनिया जे गलती केलकै से केलकै, लेकिन अहाँ सब एहन गलती कहियो नहीं करब यौ। ओ बाबू सारा बन, आहा हा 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 हा।